मधुबनी के नाम बिहार में नहीं, हमारे मिथिला का नाम बिहार में नहीं, पूरे विश्व में गूंजना चाहिए। सिर्फ मधुबनी पेंटिंग के मामला में नहीं, और सब के मामला में भी, और सबके मामले में भी, चाहे शिक्षा के मामला में हो, ऐसे बिहार की ज़्यादा मैं सर को सबसे ज़्यादा thank you कहना चाहूँगी। और पेरेंट्स भी हमारे बहुत सपोर्टिव हैं। जिस तरह से सर पढ़ाते हैं, सर का जो ट्रिक है, सर का जो तरीका है, वो बहुत ही डिफरेंट। इस बार जो बच्चा सब निकला, सुन लीजिए बच्चे साहब, जो इस बार परीक्षा दिए हैं, जो रिजल्ट निकले, आप लोग अपना भविष्य अपनी योग्यता के हिसाब से चुनिए, ना कि दूसरों को देख करके मेरे पड़ोस वाले भी ऐसा कर गया तो हम भी कर जाएंगे, ये नहीं। आपके अंदर विद्यार्थी में खुशी के लहर अछि। जानिते हेबै जे काल्हि ट्वेल्थके रिजल्ट जारी भेल बिहार बोर्डके, आ जाहिमे बहुत सुन्दर रिजल्ट एलै। हर जगह, हर इंस्टीट्यूटमे खुशीके माहौल अछि। कोनो भी बच्चा नीक रिजल्ट आनै छथि तऽ बहुत कम ही बच्चा सेल्फ स्टडीसँ आनै छथि, लेकिन बाँकी बहुत बच्चा छथि जिनका गाइडेंसके लेल कोचिंग संस्था ज्वाइन करऽ पड़ैए। जय मिथिला, हम सरोज झा आओर अहाँसब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी जे अखन हम ओ पी गुप्ता इंस्टीट्यूटमे छी, Madhubani, the institute of commerce, जतऽ कॉमर्स संकायके पढ़ाइ होइत अछि। कैमरामैनके कहबनि जे देखेथिन जे टोटल जे बच्चा छथिन, ट्वेल्थके बच्चा छथिन, एहिबेर जे रिजल्ट जारी केलथि हँ, नीक रिजल्ट अनलथि हँ, ओ बच्चा सब छथि जे बच्चा सब पर मुस्कान देख सकै छियै, जाहिर कऽ रहल छथि जे बच्चा सब बहुत खुश छथि अपन अपन रिजल्टसँ। फर्स्ट एंड फॉल बच्चा सबसँ बात करी आ जानकारी ली जे बच्चा सबके एतेक खुशी जे लागि रहल छनि, मुँह पर एतेक मुस्कान जे छनि, एहि पर कतेक श्रेय जे छै से कोचिंगके जाइत छनि आओर खुद जाइत छनि आ माता पिताके जाइत छनि। सबसँ पहिले अपन नाम बतेबै। जी, हमर नाम साक्षी कुमारी छलै, आर के कॉलेजसँ। आर के कॉलेजसँ। कॉमर्स चुनैके सबसँ पहिले रीजन की छल? जी, सब बच्चा आर्ट्स चुनै छथिन, साइंस चुनै छथिन, कॉमर्स बहुत कम बच्चा चुनै। लड़की मैक्स, हाँ। कि बहुत कम बच्चा चुनै छथिन। मतलब हमहूँ जानऽ चाहैत रही कॉमर्समे अइसन की पढ़ाइ होइ छै, अइसन नहि चुनै छथिन। इंटरेस्टिंग सब्जेक्ट छथिन, चुनलियै, पढ़लियै, जानलियै कॉमर्स की होइ छै, नहि होइ छै। अच्छा, कतेक परसेंट रिजल्ट एलै? जी, 75% छै हमर। 75%, 75। टेंथमे कते आयल रहै? टेंथमे तऽ बहुत कम छथिन। लॉकडाउनके वजहसँ तऽ इसकुले हमरा सबके, हमसब सी बी एस ई बोर्डसँ छलियै टेंथमे, तऽ बहुत कम परसेंटसँ हमरा सबके पास केलखिन हँ बस। तऽ टेंथके रिजल्टके हम ओतेक मान्यता दै नहि छियै। अच्छा, ई इंटरमे जे एलै, ट्वेल्थमे जे 75% एलै, एहिमे कतेक श्रेय अपनेके छै आओर कतेक श्रेय एहि इंस्टीट्यूटके छै? जी, इंस्टीट्यूटके तऽ बहुत श्रेय छै। लाइक सर जी हमरा सबके एते मोटिवेट केलखिन हँ पढ़ै लए, बहुत सी गाइडेंस सर देलखिन हँ, जे ट्रिक बतेलखिन हँ, अपन तरीकासँ पढ़ेलखिन हँ। सरके तऽ बहुत हाथ छै हमरा सबके। तरीका की छलनि हँ पढ़बैके? सरके तरीका बहुत अच्छा, सरल छलै, मतलब अच्छा छलै, सरल छलै पढ़ाबैके तरीका आओर यही सब। आ की नाम अछि? स्वीटी कुमारी। कते परसेंट? 81%। वाह, बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेसन। सबसँ पहिले आ श्रेय किनका दऽ रहल छै? गुप्ता सर को। अपना आपके कते दे रहल छै? सर की गाइडेंस। सर गाइडेंस देथिन, लेकिन गाइडेंस के फॉलो करऽ वाला स्टूडेंट ही होइत छै। यस मैम, हाँ, सेल्फ स्टडी और सर के गाइडेंस से इतना मार्क्स आ गया। मम्मी पापा के कते दै छै? मम्मी पापा आज पढ़ा रहे तभी नहीं इतना हो गया है इतना। आ कोन कॉलेजसँ? N Y. D N Y कॉलेजसँ। आगाँ के की की प्लान छै? आगे अभी सोच रहे हैं बीबीए करने का। पापा परमिशन देंगे तो वही करेंगे या फिर ग्रेजुएशन। पापा परमिशन नहि देथिन। अगर विद्यार्थीमे जुनून रहतै तऽ माँ बापके परमिशन के अथिए नहि छै, माँ बाप जरूर देत। ये बात है। आ, की के की नाम अछि? अंजलि झा। कतेक परसेंट? 83। 3। आ कॉमर्ससँ आगाँके की पहिल प्लान छै? सी ए। जाहि दिन चुनलियै ताहि दिन ई मतलब लागल जे नहि, ओ पी गुप्ता इंस्टीट्यूटमे हम ज्वाइन करबै आओर सर हमरा 83% आ दिया देथिन? हाँ, कियाकि सरके नाम मतलब बहुत चलै छै, सब आबै छै तऽ नीक मार्क्स स्कोर करै छै, एहि दुआरे। कतेक खुश छी? मम्मी पापा कतेक खुश? हाँ, सेटिस्फाइड छथिन। सेटिस्फाइड छथिन, खुश नहि? हाँ, खुश छथिन। खुश छथिन। अहाँ सेटिस्फाइड छी या खुश? खुश छी। या उम्मीद छलै एहिसँ एबव लाबै? नहि, एतेके छलैए। उम्मीद एतेक? हाँ, 400 प्लस। कतेक परसेंट? 79%। कतेक खुश? उतना खुश नहीं है, लेकिन फिर भी ऐसे ज़्यादा का उम्मीद था। 75% का? 79, यानी अहाँ एहिसँ नीक तैयारी केने छलहुँ, एहिसँ एबव लाबैके उम्मीद छल? हाँ। अच्छा, कतेक आगाँके की प्लान छै? एम बी ए करना है। एम बी ए करैके छै। आ ई श्रेय किनका दऽ रहल छै? इंस्टीट्यूटके कतेक श्रेय छै आओर माता पिता अपने कतेक? सर का बहुत ज़्यादा, मैं सर को सबसे ज़्यादा thank you कहना चाहूँगी। और पेरेंट्स भी हमारे बहुत सपोर्टिव हैं। जिस तरह से सर पढ़ाते हैं, सर का जो ट्रिक है, सर का जो तरीका है, वो बहुत ही डिफरेंट और यूनिक है। और सर जिस तरह से हम लोग को गाइडलाइंस प्रोवाइड करते हैं, अधिकतर बच्चा यहाँ से बहुत ही अच्छा नंबर से पास करता है और हम सबसे ज़्यादा सर के मेरा नाम सिमी कुमारी है। एम अहाँके की अछि आब आगाँ बनैके? बैंकिंग का तैयारी करना है। कतेक परसेंट नंबर? 79%। ओपी गुप्ता सर के कतेक शुक्रिया अदा कऽ रहल छी? जो है आज सर के ही है। सर के जैसा पढ़ाना मैंने पहली बार गुरु जी को ऐसा देखा है। ये जो बोलते हैं उनके लाइन पे अगर गाइड करते उन पे चले जाए तो नंबर बहुत अच्छा आएगा। अपना आपके कतेक श्रेय दऽ रहल छी? मेरे खुद का सर का तो है ही, मेरा भी है उसमें सेल्फ स्टडी। आ की नाम अछि? अविनाश। कतेक परसेंट? 61% है। परसेंट। कतऽ कतऽ कमी रहि गेलै? कमी मतलब थोड़ा पढ़ाई में, हाँ। लेकिन सर तऽ अपन श्रेय देने हेतै। अच्छा से पढ़ाए थे, लेकिन जो भी पढ़े लेकिन अच्छा पढ़े, पहले से प्रोग्रेस। कोनो बात नहि। आगाँके की प्लान छै? आगे बिजनेस करना है। आ कखनो मनके दुखी नहि करबाक छै। आ थर्ड डिवीजन टेंथमे लाबैवला स्टूडेंट आईएएस ऑफिसर बनै छै। लगन आओर दुगुना कर। दुगुना दुगुना करके अच्छा से पढ़ना है। आ की नाम अछि? हमर नाम आशुतोष झा भेलै। कतेक परसेंट? हमर एलै 87.2%, जेकि 300, 436 नम्बर होइ छै। आ कतेक श्रेय छनि से सरके एहिमे छनि आ केहन तरीका छनि? एहि कि कॉमर्स छै आओर कॉमर्स जे छै से ट्रिक पर ज्यादा डिपेंड रहै छै। सरके तऽ श्रेय छैहे, साथ साथ अपन आओर माता पिताके श्रेय छै, कियाकि जहन तीनूमे कोऑर्डिनेशन रहतै तहने किछु हेतै। आओर सर बहुत बढ़िआँ तरीकासँ पढ़बै छथिन, मतलब अहाँ जते बेर पूछऽ चाहै छियै कोनो भी सवालके, ओकरा तै बेर बतबै छथिन। अगर तकर बादो अहाँ सेटिस्फाई नहि हेबै तऽ ओ कहता कि हमर घर आबि जो आ ओतऽ हम तोरा बता देबौ, एक्स्ट्रा टाइम देबौ। तऽ से तरीका छै सरके आओर बहुत सिम्पल वेमे सब किछुके समझाबै छथिन। आगाँके की प्लान छै? आगाँके यूपीएससी। यूपीएससी तैयारी? हँ। आ कॉमर्स फैकल्टीसँ छै, यूपीएससी मे अहाँके आर्ट्स सेहो पढ़ऽ पड़त। हँ, आर्ट्ससँ पढ़ऽ पड़तै, ओ पढ़बै, मेहनत करबै। सावन राज। कते परसेंट? 89%। 89%। अब जे 89%मे श्रेय किनका ज्यादा जा रहल छै आ ओवरऑल किनका किनका जा रहल छै? स्टडीके तऽ पूरा श्रेय जा रहल छनि सरके, मेहनतके हमर आ फैमिली सपोर्ट तऽ खैर पेरेंट्ससँ। फैमिली सपोर्टके बिना किछु भए नहि। कुछ नहि, कुछ नहि। कतऽसँ छलियै, कोन कॉलेज? आर के कॉलेज। आर के कॉलेजसँ छलियै। ई 89% एलै, बहुत खुशी भेट रहल है जे मधुबनीमे ओ पी सरके, ओ पी गुप्ता सरके इंस्टीट्यूट ज्वाइन कऽ कऽ हम एतेक नीक रिजल्ट अनलहुँ। आगाँके की एम छै? आगाँके तऽ सी ए छै, लेकिन फिलहाल एस एस सी के तैयारी कर रहल छै। ई तमाम बच्चा जे खूब सुन्दर रिजल्ट अनलथि हेँ, जिनका मुँह पर, चेहरा पर मुस्कान छल, ओ बच्चा जे सिर्फ ओ पी गुप्ता सरके ज्यादा श्रेय दऽ रहल छलखिन हेँ, जिनका पढ़बैके तरीका आ टिप्स जे छलैए से बहुत नीक छलनि हेँ, जाहि कारण बच्चा ओ ग्रहण केला, बच्चा अंडरस्टैंडिंग केला आओर बच्चा ओहि तरह उत्तीर्ण भेला। अखन हमरा सर ओ पी गुप्ता सर छथिन आ सर, सबसँ पहिले पूछब जे अपनेके इंस्टीट्यूटसँ बच्चा एतेक नीक रिजल्ट अनलखिन हेँ, एहिके देख कऽ अहाँके कतेक खुशी भेट रहल अछि? हमरा तऽ बड़ खुशी छै आओर ई खुशी बराबर हर साल मिलबे करै छै। बच्चा सब हमर कहियो दुःख नहि दै छै। जखनी रिजल्ट अबैए, मतलब एकदम खुश यार। हमसब टारगेट दऽ दै छियै कि एते लबेके है तऽ लबेके, मुँहो नहि देखैए कोचिंग पर। एकदम टारगेट दऽ दै छियै, एते नंबर नहि एलको तऽ मुँहो नहि देखैए। तऽ ई सब हमरा टारगेट देले रही कि बौआ, एते लाना है नंबर, एते नंबर लाना है, तुमको बुलेट देंगे, लड़की को 2 लाख रुपए देंगे। ये जो मोटिवेशनल हम एक टारगेट बांध देते हैं, इससे क्या होता है कि बच्चा सब उसको अचीव करने के लिए अच्छा, अहाँ कहै छियै बच्चाके बुलेट देबै? हम बच्चा सबके पूछ लिया, बच्चा सबके हम कहले रहियै। अच्छा, ई बहुत नीक बात कहलथि। सही बात छै जे बुलेट के कहलखिन हेँ जे सर, लड़की के बुलेट देबै? लड़की को 2 लाख, लड़का को बुलेट। लड़की के 2 लाख आ लड़का के बुलेट। यस। तऽ सपना छलै बुलेट के? नहीं। ताहि दुआरे 470 नहि आनलियै? मतलब 470 लाना था, लेकिन ये लालच नहीं था बुलेट लेना है। एकटा होइ छै ने जे सर मोटिवेट केलखिन बुलेट के। हाँ, प्राइज लेने का तो इच्छा था। प्राइज होइ छै, पुरस्कार होइ छै। पुरस्कार में ओ कलम हुआ या चॉकलेट हुआ, आ बुलेट के तऽ बहुत बड़का बात छै। जी, वैसा तो था। वाह, बहुत नीक ई। हाँ। ई सब भऽ गेल, ई सब भऽ गेल एगो मोटिवेशनल तरीका। अच्छा सर, एकटा बीच में पूछब जे बुलेट आ 2-2 लाख के कहने छलियै, 470 के देलियै नहि। अहाँके बच्चा ओहन 470 नहि आनलखिन, एहि पर बहुत ज्यादा दुखी छी जे अहाँ या अहाँके एतेक इन्वेस्ट नहि हेतै, ताहि पर नहि। खुशी? नहि नहि नहि, ई बात नहि। हम दुख छियै। देखो, हमरा सबके के कॉमर्स पढ़बै छियै तऽ कॉमर्समे आदमी सब इन्वेस्टमेंटके यूजो बुझै छै। मानि लिअ, हमसब तऽ विज्ञापन बड़ कम करै छियै, कतहु सबके अबैए तऽ हमसब बुझै छियै इन्वेस्टमेंट भऽ गेल। मानि लिअ, हम कोनो बच्चाके दैयै तऽ कॉमर्स छियै ने, टीचर कॉमर्सके क्लियर रहै छै। कोनो बच्चाके दैयै देतै रहै 2 लाख रुपैआ लड़कीके एगो, तऽ ओकर उच्च शिक्षाके लेल ओकर सहायता भऽ गेल। हर साल ई अहाँ एकटा प्राइज अनाउंसमेंट करै छियै। हम हर साल अनाउंसमेंट करै छियै बच्चा सबके कि जो बच्चा लड़का में अगर मेरा टारगेट रहता है कि इतना टारगेट अचीव करना है, और टारगेट बड़ा इसलिए दे देते हैं कि नहीं भी पहुंचोगे ना तो मंजिल के अगल बगल जरूर मंडराओगे। और टारगेट अगर छोटा रहेगा, अगर अगर हाँ, अगर टारगेट छोटा रहेगा अगर हम छोटा टारगेट देते हैं तो बच्चा छोटे में फंस जाता है, इसलिए हम टारगेट बढ़ा देते हैं और उसको पाने के होड़ में सारे बच्चे का रिजल्ट बढ़िया हो जाता है। कहलो जाइ छै सोच हमेशा ऊंचा रखना चाहिए। सोच हमेशा ऊंचा रखना चाहिए कि मंजिल हासिल हो भी ना हो, लेकिन हम उस मंजिल के महफिल तक जरूर पहुंचे, आज नहीं तो कल जरूर हासिल होगा। बहुत नीक, बहुत नीक। आर ओपी गुप्ता सर के जे एकटा ई अनोखा प्राइज, अनोखा पुरस्कार जे छै, जे बच्चा नहि अनतै ओ बच्चा के ललक रहै जे 470। एकटा बात ई छै कि हमरो हमसब जे वातावरण में पलले छियै, तऽ हमसबके जते वातावरण पलले छियै वहाँ पर शिक्षा बड़ मायने रखै छै। शिक्षा के बिना सारा चीज अधूरा, भले पेट में दाना हो ना हो, तन में कपड़ा हो ना हो, लेकिन बच्चा स्कूल जाएगा, बच्चा पढ़ेगा, कैसे भी करके पढ़ेगा। बहुत गरीबी से गए हैं तो हम लोग। तो मेरे पापा जी जब हम छोटे थे, 5वीं क्लास में पढ़ते थे, तो पापा कहते थे बउआ तू क्लास में टॉपर कर, तोरा साइकिल किना देबो। एना करते करते हम 5वीं से की के लिए इंटर कर ले लिए, तो पापा तैयो साइकिल नहीं किना दिल। लेकिन वो बड़ी बात वो नहीं, उस समय हमरा बुरा लगे कि पापा साइकिल नहीं किना दिल, लेकिन साइकिल पावे के लोभ में हमर हर क्लास में रिजल्ट की भगल, जुनून और ललक जुनून भगल। तब पापा जब इंटर हम कर गेलियै तब पापा हमरा साइकिल किना देल। ई सब दिन हम सब देख ले छियै। तो हम चाहै छी कि पापा के अपन तरीका, नीक से तरीका जे हमरा सबके पढ़ाबे के करते करते आइ हम पोस्ट ग्रेजुएशन कर लेलहुँ, आइ मधुबनी में सबके शिक्षा दै छियै। हमर गुरु अपन पापा के सबसे बड़ा योगदान छै। तो प्राइज देना ना देना अलग बात है, लेकिन मोटिवेशनल का तरीका ढंग से होना चाहिए। अच्छा, एको गो बच्चा अहाँके ई प्राइज पुरस्कार पेलथि है अखन तक में? नहीं, हम सब बिहार टॉपर में बच्चा के लऽ गेल रहियै, वेरिफिकेशन लऽ गेल रहियै, तऽ एखनो तक पायल नहि। लेकिन हमसब ओ बच्चा जे बेसी नंबर लबै छै, बेसी नंबर लबै छै, तऽ ओकरा हम लोग राहत दै छियै उच्च शिक्षा के लिए। तू कतहु बाहर जो, कतहु पर तोरा हम फीस में कटौती कर देबो, या कतहु तोरा जाइके बाहर में। अच्छा, ओपी गुप्ता सर जे ई पुरस्कार रखने छथिन, हम जहाँ तक समझ रहल छी अहाँके समझ इएह अछि जे टॉप जे छै बिहार में एगो मधुबनी जिला के अबै, अहाँके इएह इच्छा है? जी, हम तो 20 साल दऽ देलो, जिला टॉपर दे दिए, मधुबनी टॉपर दे दिए, यूनिवर्सिटी टॉपर 5 साल गोल्ड मेडल दे दिए। अब मेरी इच्छा है कि मधुबनी में हमारे संस्था से और मधुबनी में भी बिहार टॉपर में नाम आवे। बहुत नीक बात, बहुत नीक बात। आ ओपी गुप्ता सर के ई प्राइज, ई पुरस्कार जे बच्चा पर रखने छथिन, एहि के सिर्फ और सिर्फ एक ही उद्देश्य है जे बिहार टॉपर मधुबनी जिला के होइक, जाहि के कारण ई एकटा भले 470 बच्चा के ओ देने छथिन, जे बच्चा के अंदर ई होइत हेतै, कुंठित होइत हेतै जे सर हमसब मेहनत करै छी लेकिन सर 470 देने छथिन, केना पेबै। लेकिन ओ बच्चा अगर चाहतै तऽ मंजिल तक पहुँच जेतै आ मधुबनी जिला बिहार में टॉपर आइ बनि सकैए। जी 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 जी, हमरा यही इच्छा छै कि मधुबनी के नाम बिहार में नहीं, हमारे मिथिला का नाम बिहार में नहीं, पूरे विश्व में गूंजना चाहिए। सिर्फ मधुबनी पेंटिंग के मामला में नहीं, और सब के मामला में भी, और सबके मामले में भी, चाहे शिक्षा के मामला में हो। ऐसे बिहार की जो धरती है ये पहले से शिक्षा के मामले में आगे है। पहले विदेश के लोग सब आके यहाँ पढ़ते थे, आज हमको थोड़ा शर्म हो रहा है कि हम लोग जाते बाहर पढ़ने के लिए, लेकिन बिहार की धरती ऐसी है, आने वाला दिन में हम जैसे शिक्षक और सब शिक्षक अगर चाहेंगे तो फिर वही दुनिया दिन आएगा। आ सर, एहि बेर जे बच्चा निकलखिन है, आ जे बच्चा 24 में निकलथिन, एहि बच्चा सबके संदेश की? देखो, ई बार जो बच्चा सब निकला, सुन लीजिए बच्चे सब जो इस बार परीक्षा दिए हैं, जो रिजल्ट निकले, आप लोग अपना भविष्य अपनी योग्यता के हिसाब से चुनिए, ना कि दूसरों को देख करके मेरे पड़ोस वाले भी ऐसा कर गया तो हम भी कर जाएंगे, ये नहीं। आपके अंदर वो टैलेंट योग्यता है। 24 के बच्चा के की संदेश, जे एकटा अहाँके उद्देश्य है, जे एकटा उद्देश्य है? 2024 में मैं इस बार जान जी लगा दूंगा, चाहे हमको जब ये तो हम 16 घंटा ड्यूटी देते हैं, चाहे हमको 24 घंटा ड्यूटी क्यों नहीं देना पड़े, ऑनलाइन क्लास भी चालू कर रहे हैं, बच्चों को ऑनलाइन रिकॉर्डिंग भी वीडियो रखवा देंगे, कुछ भी करना पड़े, लेकिन इस बार अगले बार जो 2024 में बिहार टॉपर होगा तो मधुबनी में हमारी संस्था से ही होगा। 2024 के बच्चा के अखनी शुभकामना दऽ रहल छथिन जे मधुबनी जिला के एहि संस्था से बच्चा टॉपर बनथिन, जे हुनकर एकमात्र उद्देश्य छनि जे टॉपर बनी, आ 470 एकटा लक्ष्य राखि देने छथिन जकरा बुलेट देथिन आ लड़की के 2-2 लाख देथिन। हम समस्त बच्चा के एहि बेर जे बच्चा पास केलथि हँ हुनका ढेर सारा शुभकामना, हुनकर भविष्य उज्जवल हनि, उज्जवल भविष्य के कामना करै छी। जय मिथिला, जय मैथिली। सरोज झा, मधुबनी जिला, धन्यवाद।